लाउ ने ये नहि भेल देरी के कते लेट कर रहल लो। अच्छा अरे फंसाबऽ कहली सरियाबऽ नहि कहली। बाबू सेमटा गेल छला तऽ ठीक कऽ देलियै। कोन वाला बाबू कहलियै? कोन वाला बाबू? प्यार से। हमर बाबू। हाँ हम तऽ कही बाबू कहलकै बाबू। जाउ, हम नहि बजै छी अहाँसँ। अहाँ कथी हमर बाबू होबै? प्यारो से कहै छी बाबू तऽ अहाँके मन बाबुए कहि हबा। पिता लगे जानू, हम बुझलियै हमरा प्यार से अहाँ बाबू कहलियै, लेकिन हमर अवस्था देख के कभी कभी ऊ वाला बात चलि आबै छै की ताहि दुआरे। हाँ तऽ आब नहि कहब, से कहि दै छी हम। अच्छा बटन लगाउ। हम अबै छी कनि बहरासँ। बहरासँ? अहाँ कतौ नहि जाउ बहरा, अहाँ चलि जाइ छी तऽ हमरा नीके नहि लगैत रहे है। अरे हम जेबै आ फेर चलि एबै ने, कोनो हम बाहर रहै छियै? नहि, अहाँ एको सेकेंड ला बाहर नहि जाउ, हमरा नीके नहि लगैत रहे है। हम जाइ छी अहाँ लेल नया साड़ी लऽ कऽ, बुझलियै कि नहि? साड़ी? हँ। नहि मंगै छी साया साड़ी, नहि मंगै छी कंगना, रहू हमरा आँखिक सोझा यौ हमर बुढ़बा सजना, रहू हमरा आँखिक सोझा यौ हमर बुढ़बा सजना। बुझि गेलियै अहाँ हमरा कोन बाबू कहै छै। कथी भेल आब अहाँ किया हमरा बुढ़बा कैला कहल? रहू हमरा आँखिक सोझा यौ हमर जुअनका सजना। ई भेलै ने बात। हम बूढ़ नहि छी, हमरा गलतियो से बूढ़ नहि कहू, हम तऽ जुआन छी। हाँ, हमर जुअनका सजना छी ना। हाँ, धीरे धीरे हम जुआन होइते जेबै। अहाँ एते सुन्दर छियै तऽ अहाँके गाड़ीमे हम जे बूढ़ रहबै तऽ अहाँके दोसर कोइ देखतै, हम जुआन रहबै तऽ हम नहि देखबै ने। अहाँ अहाँके छोड़ि के हमरा दोसरो कोइ देखतै नहि तऽ आँखिमे टकुआर भोंकि देबै हम। सर के गर्दने हम फाक कर देबै। हे सुनू ने, देखू हम कोनो विदेश नहि जा रहल छी, बुझलियै कि नहि? चौक पर जेबै, 5-10 मिनटके बाद हम फेर तुरंत बैक चलि एबै, बुझलियै कि नहि? तऽ हम जाइ छी ने अहाँ लेल सुन्दर एगो बढ़िआँ कलरके साड़ी आनि कऽ। देखू अहाँके एहे साड़ीमे देखै छी ने हरदम, तऽ हमरा नहि निमन लगै, ताहि दुआरे जाइ छी हम साड़ी आनि देब आ चलि आयब। तऽ बाबू जाय ला जाओ, लेकिन जल्दी चलि आयब आ मौसे लगायब के मौस खेबै? हाँ तऽ हम जाइ छी आ तुरंत आब तऽ जल्दी आबऽ पड़तै, अहाँके भूख लागतै तऽ हमरा केना निमन लगतै। हम जेबै लऽ कऽ चलि एबै। होतै तऽ जाओ। हेतै ने? जल्दी चलि आयब की। हम गेली आ एली, बुझलियै कि नहि? अहाँ घरे रहू। होतै, हम घरे में रहब। अच्छा। फेर ओकरे लऽ कऽ दुखी छियै? कुदकिए के बारे में सोचै छियै अहाँ? नहीं ये सब तरी वाली, हम ओकरा लऽ कऽ कैला दुखी रहब? तब कैला सोच में डूबल छियै? सप्तरी वाली, हम सोचि रहल छी कि हम अहाँके कैला नहि बुझि सकली। अहाँ सनक घर वाली होते हुए भी केकर झांसा में हम पड़ि कऽ अहाँके एते दशा केली, एते दुख देली, लेकिन फिर भी आइ हमरा अहीं से आरा भेल। यौ आब ओ बात सब सोचि सोचि के अहाँ कैला दुखी होइ छियै? एते केला के बादो अहाँके गलती के एहसास भेल तऽ भऽ गेलै ने। सप्तरी वाली, अहाँ कते महान छी, हम अहाँके नहि बुझि सकलहुँ, एते दशा के, लेकिन एहनो घड़ी में अहाँ हमर साथ छी। ई पाप के लिए हम पाप। यौ हम केहनो छी अहाँके तऽ बियाही घरवाली छी, हम अहाँके ओना केना छोड़ि दैती? आ रहि गेलै पाप के बात, जे अहाँ पाप के लिए ओकर प्रायश्चित कऽ रहल छी तऽ भऽ गेलै ने। सप्तरी वाली, आब किछु बीत जाए, कुछ भऽ जाए, आब हम अहाँके छोड़ऽ के बारे में कहियो कल्पनो तक नहीं कह सकै छी। जेना हेतै, सुख में ही दुख में अहीं के साथ हम जिंदगी बितेबै। भऽ गेलै, आब अपना आपके ओते अहाँ नहि कोसू। चलू, भूखो लागल होत, खा लेब खाना। सुनू ना, हमरा तऽ खाना खाय के साफे मन नहीं है, भूखे नहीं लग रही है, जना पेट में अंदर से की नहीं। ए तकर मतलब सोचिते छियै अहाँ? नहीं, नहीं सोच। खेबै कि नहि खेबै? आँय? आब अहाँ एना जबरदस्ती करबै तऽ हमरा कोन मजा। हम जबरदस्ती नहि करै छी, अहीँके लागी कहै छी। अखनी जहाँ नहि खेबै तेना हम तऽ बीमार पड़ि जेबै। चलू आब अहाँ कहै छी तऽ दुओ प्राणी के एक एक करके खा लेबै। एक एक कर के कैल खेबै? भरि पेट खेबै, चलू। लोग की कहैत हेतै हमर बारे में गाँव में, कुछ समझ में नहीं आबै। अरे गाँव कहाँ के कैले पड़ल यऽ? भऽ गेलै, कनी दिन में सब बात सरा जेतै, अहाँ चिंता नहि करू। कथी? खाना, खाना हमरा दब दिअ, हम खा लेबै। हाँ। दू आदमी चलू कनिका खेत घूमै। ए, एते दिन के बाद आइ खेत के सुरता पड़लै? आब कनि घरो गृहस्थी तऽ देखऽ पड़लै ने। हाँ, चलू चलू, दै छी खाइ। अहाँ जेबै कि नहि हमर संगे? आयो खेतो आब हम अहाँके संगे जाउ? घरमे काम है, अहाँके लिए चलि जायब ने। अच्छा, नहि कोनो बात, हम चलि जेबै, लेकिन अहाँ जेती तऽ निमन रहती। आइ काम है घरमे बहुते, बुझलियै कि नहि? आ कए दिनसँ ओ नहि छलियै तऽ काम सब कऽ लेबै ने। ठीके है, लेकिन अहाँ संगे जेतियै तऽ निमन रहती। अच्छा, दोसर दिन हम संगे जेबै। चलू अखनी। अहाँ बिना तऽ असगरे आब कतहु जाहू के मन नहि करी। खेतो में का पानि होते सुखा गेल, खाद कनिका छीट दै छै तऽ बढ़िआँ रहै छै। केना हे भौजी? केना रहब, ठीके छी की। ठीके केना नहीं रहब? आ सुनै छी अहूँ छी भागऽ वाला। हे, दूर हटू, केना भागब ये? ओहन बात नहि बाजू से कहि दै छी हम। हाँ। ए भौजी, ठीके बात तऽ कहै छी, आ कोनो हमरा नहीं मालूम से। आ ये कथी मालूम हो ये लबरा जे से नहीं बनू तऽ कहि दै छी, ठीक बात नहीं होत है, दोसर मौगिनी से छोड़ि देत अहाँके। भौजी, हम तऽ मजाक केलियै, खिसिया गेलियै? खिसिया वाला बात बजू, कथी नहीं खिसिया जाब तऽ? आइ दिन से हमरा लग ओहन मजाक नहीं करब से कहि दै छी। ये भौजी, एहन मजाक हम एहि दुआरे कर लिअ कि पिंगला बूढ़ में जुअन की लाबि सकी है, तऽ अभी तऽ अहाँ जुआने छी। नहीं नहीं, कथी हम जर जुआन जे छी तऽ कथी पिंगले बुढ़वा जेहन छियै से हम लऽ कऽ भागि जायब? आ कहि देलियै, हमरा जोरे ओहन मजाक नहि करब, आ हम दोसर छोरी मौगी जेहन नहि छी। ठीक है, अहाँके लागि गेल नहि तऽ अहाँ से आइ दिन से मजाको नहीं करब। हाँ, तऽ हमरा ओहन मजाक चाहबो नहि करी, बुझलियै? सीरियस हो लड़की बुझा ई नहीं है, हम जाइ छी हमहूँ घूमऽ। हुचके चखेला, चुपचाप रह। अहाँके हम गोर लगै छी, हमरा जाय दू। तोरा तोरा जाय दियो? 5 लाख रुपया की केली से पहले कह ना हमरा। ए, कथी हुचके छै? कथी पूछै छै ओकर जवाब दे ना। ए, कथी पूछै छौ ओहिके जवाब दे ना। ए, महारानी जी का अब तक कतऽ बैठल छै ने? घूम, ए, घूम ना। हम तोरा कथी पूछै छी से जवाब दे ना। ए, नाच ना। ओ पैसा हमरा से दोसर कोई छीन लेलकै। ए, तू झूठ नहीं बोल, तोहर रग रग से हम वाकिफ छी। तू केना कथी करै छलियै, तोरा सन सन आदमी के दोसर आदमी कोई नहीं छल। तू कथी के ले पैसा से कह हमरा जल्दी। अहाँ हमरा मारी छी कैला? जब अहाँके हमरा बात पर विश्वासे नहीं है तऽ हमर पिघला अहाँके पैसा देत नहीं। तोरा तोरा बात पर विश्वास सेहो में हम करब? हैं, जाले तली हमर पैसा नहीं मिलतो ताले तली एहने तोहर दुर्दशा होतो आब। हाँ, हम अहाँके बचायब, जरूर बचायब अहाँके। हम एहि हालतमे नहि छोड़ब। कुछो भी कऽ कऽ कुदकीके बचाबऽ पड़तै। नहि बचेबै, एकर बिना हम रहि नहि सकबै, चाहे जे करऽ पड़े। यदि हम कुदकीके जे बचा लेबै तऽ ओकर दिलमे फेरसँ हमर प्रति प्यार आबि जेतै आओर ओकरा नजरमे हम हीरो बनि जेबै। भले कुदकी कतबो गलती केने है, लेकिन ओहो हमरा कनियो मनियो तऽ प्यार करै छलै ने। हम नहि छोड़बै, चाहे जे भऽ जाय। कुदक कुदक कुदकी निकलि गेलै, कुदक कुदक कुदकी निकलि गेलै। केकरो बड़का बड़का सपना देखा कऽ चलि गेलै, केकरो बड़का बड़का सपना देखा कऽ चलि गेलै। पिंगला हँसौ कि कानो सब बुधियारी निकलि गेलै, पिंगला हँसौ कि कानो सब बुधियारी निकलि गेलै। कुदकी कुदक कुदक कऽ अब तऽ निकलि गेलै, कुदकी कुदक कुदक कऽ अब तऽ निकलि गेलै। रौ हँसि ले, हँसि ले, जते हँसऽ के हौ ने हँसि ले, कियाकि अखन ने हम तऽ हँसी के पात्र छियौ, लेकिन बेटा याद रखी हे, समय खराब छै, हम खराब नहि भेल छी। ए तऽ खराब नहि भेल छ? ना। हौ खराब तऽ एहन भेल छ ने, तू तऽ सड़ि गेल छ, आ हमरा बुझाय कि तू कते के सड़ेबह। रे हम सड़ल नहि छियै, हम गरल छियै, बुझला कि नहि? आ जाहि दिन जे उखड़बौ ने तऽ तोरा सन सन के चुनि चुनि के चुनि चुनि के सीधे बाहर फेंक देबौ। ओ पिंगला भैया, तू की चुनि चुनि के फेंकबह? तू तऽ अपने गाँवे से फेंका गेला, आ दोसर के फेंकऽ से पहिले उखड़ उखड़, गरल रहबह तऽ नहि होता। तोरा उहे के इंतजार हौ ने, तऽ अस्थिर अस्थिर रह, हम उखड़बे करबे। एगो बात तू बुझ ले, शेर कहियो ने घास नहि खाइ छै, चाहे ओ 6 महीना भूखले किया ने रहे, तऽ हम उ शेर छियै, बब्बर शेर, आइ हे काल्हि हे तोरा सबके चिबा जेबौ। हौ बब्बर शेर नहि, गोबर शेर छा, पड़ल छ चोत जिका। बौआ चोथ जकाँ पड़ल छियै ने, लेकिन याद रखी गोबर के केकरो ने केकरो काम जरूर पड़े छै। गुह गोबर भऽ गेल छ तू, तोहर कोनो काम नहीं है, बुझलह कि ने? आ एकटा बात सुन, अभियो सुधर, एते ठोकर लगल तैयो तऽ आब सुधर। तऽ तू हमर चाल देखैत जो, हम की की करै छियै गाम में, तमाशा देख, हाथ में हाथ दऽ कऽ तू सब बैठल रह, तू सब किछु कऽ नहि सकै छ हमरा, बुझला कि नहि? हमरा पावर रहतै ने, एगो है या 50 गो है, हम करबै करबै बस। हौ निर्लज छा, तोरा जगह पर जे दोसर लोक रहितै ने तऽ ई खेत के भरि ठेहुना पानि में डूबि कऽ मरि जैतै आ बजतै नहि ते। मरबै तऽ हम की, बुझला कि नहि? मरतै तऽ हमर दुश्मन, ओहि मर खातिर पानिओ नहि, चुल्लू भर पानि में मरि जेतै, बुझला कि नहि? याद रखी। एते दिन सुनने छलियै कि कते मौगी रहे निर्लज, लेकिन बूढ़ में ई कतऽ से एहन निर्लज भऽ गेलै किया नहि गेलै। ए, तू खाना केला नहीं खाइ छै? हमरा भूख नहीं लागल तऽ केना खा लिए? रे, तोरा भूख से हमरा कोनो मतलब न हो, चुपचाप खाना देने छियो, खाना खो। हम खेबै चाहे नहीं खेबै, ओहिसँ अहाँके कोन मतलब हबा? चुप! हमरा तोरा खैला आ नहीं खैला से मतलब नहीं, हमरा पैसा से मतलब है, खाइला देने छियो खो। हाँ तऽ पैसे से मतलब हबा तऽ पैसे से मतलब राखू ना, हमरा जबरदस्ती कैला खाना खियाबै छी? ए, खाना तोरा हम एहि लागी खिबै छियो कि तू मर नहीं, जाले ताले हमर पैसा नहीं दे ताले ताले एनाहिते के तड़पा के खेबो, एनाहिते तड़पा के तोरा रखबो। चल खा, तब मुझसे खुशामद करे, खेबे के नहीं खेबे खो। खाइ छी। देख, कुछ कहीं नहीं बंद करना, खाए काल में आराम से खो। तोरा हमरा जिंदा राख के जाला तले पैसा नहीं मिलते ताले तले बाद में तोरा से हमरा कोनो मतलब ना है। सप्तरी वाली, ए सप्तरी वाली, सप्तरी वाली। यही सब तनी वाली। हाँ या छियै, आउ ने ते जा बैठ रहलै। तेरी के एक लोटा पानी दिया ना, बड़ा प्यास लागल। अच्छा रुकू, लऽ कऽ अबै छी। लाओ लाओ। की कहिए एकरा, केना कहिए समझ में नहीं आबै। कहूँ कहबै खेत के दया बात जे नहीं मानलकै तब नहि, एकरा फुसला पनिया के कही पर। बड्ड थाकल बुझाइ छियै, धान रोप गेल छलियै की? नहीं, खेत जे गेलियै ने चलऽ पड़ल तते ने जा। हाँ, कते दिन से इसका छूटि गेल छल ने, ताहि खातिर कहली। हाँ हाँ, रुकू कनिका देर रुकू। हाँ हाँ, कथी रुकू ना। हाँ तऽ पियू ने, अपने कहै छियै कहलियै, हम कहाँ कहलियै जे सुनौ, से तऽ नहि कहलियै। सप्तरी वाली, खेत के जे हालत देखली ने से हमरा बड़ दया आबै छल, मुंह छूटै छल। ये हम असगर जानी, जेना भेलै तेना हम रोपेलियै खेत तेत, हम कथी करतियै? अहाँ तऽ ओकरे कुदकिए के लऽ कऽ तर ऊपर छलियै, तऽ हम अहाँके कथी कहिती? देखू सप्तरी वाली, अहाँके हम बेर बेर कहि रहल छी, ओकर नाम चर्चा हमारा गाड़ी में नहीं करू, नहीं सुनाउ। फिर हमरा अहाँ टेंशन बढ़ा रहल छी, ओकर हम नाम तक सुनऽ नहीं चाहै छी। भऽ गेलै, बजा गेलै, आब तत्काल के घटना है ने, तऽ मुँह से निकलि जाय। कैला अहाँके पित्त लहरि जाइए, कैला अहाँ दुखी भऽ जाइ छियै? दुखी नहीं हूँ तऽ ओकरे कारण से अहाँके हम ई हालत केने चलिए ने। बुझि गेलियै, हम बुझि गेलियै। आब कहू, आब कथी कहऽ चाहै छी अहाँ? आँय, हम ये कह चाहै छी, खेत के अवस्था देखलिए एकदम खराब छै, बाजी बुझाइए धान सान किछु नहि है। आ देखियौ, नहि ओनाहितो हम कमा खटा कतौ नहि सकै छी, बूढ़ भेलियै। से बात तऽ ठीके कहै छी। अहाँ लग पाइ कौड़ी यऽ तऽ घर गृहस्थी जे जेना होइ चलत, हम नहि सकब। ये अहाँ केहन बात बजै छी? हमरा लग कतऽ से एते पैसा? ओहो जे खेत रोपेलियै यऽ तऽ लोकसँ ऐंचा पैचा लऽ के तकर बाद रोपेने छी। आइए तब केना के चलते घर गृहस्थी? ने अहाँ लग पाइ यऽ ने हमरा लग पाइ छै, तऽ की अपना सब माटि खेबै आँय कि ढोंगा खेबै? ये ओहो बात तऽ हमरो सोचाइए, केना के चलते नहि चलते। ये हमर बात मानबै तऽ हम एगो बात कहै छी। देखू, खेतियो पातीमे खाद नहि देबै, पानि नहि देबै तऽ उपजाउ नहि हेतै, आ घरमे खेबै कथी, सेहो अखन उपाय नहि छै। तऽ हम सोचलियै जे कमसँ कम 4-5 कट्ठा जे है ने बरू खेते हटा दै छियै तऽ खाहू ले भऽ जेतै, आ 6 महीनाके बाद कुछो सोचि लेबै, आ पाइके ब्याजमे लगा देबै तऽ ओहोसँ तऽ घर चलतै ने। देखू कथी सोचै छियै। हम अहाँके कोनो जबरदस्ती नहि कहै छी जे हटाइए दियौ, बेचिए लिअ। अहाँके इच्छा यऽ तऽ ठीके छै, नहि तऽ केना घर चलेबै, केना की हेतै से अपन अहाँ जानू, हमर बसमे किछु आब नहि। खेत पथार बेच के तब खाउ। तऽ की करबै, केकरा ले रखबै? आब तऽ कोनो उपायो नहि छै। हाँ ये से तऽ कोनो उपाय नहि है, ठीके है, कनि मनि हटाइए दियौ, लगानी लगा देबै पैसा तऽ ओहिसँ तऽ ब्याज ओ तऽ खयबै ने। हमहूँ वएह कहै छी, 4-5 कट्ठा बेचलासँ की हेतै? छै ने आरो जमीन, आ ककरा ले रखबै? आँय, जब हम यहाँ भूखे खातिर मरि जेबै तऽ की हेतै धन आ सम्पत्ति? हँ ये, अहाँ ठीके बात कहै छियै। एने सुनू ने, 4-5 गोटेके कानमे दऽ दियौ ने, गहिकीके भाँज लागि जेतै तऽ बेच देब। ठीके छै, हम तऽ खाली अहाँके मंजूरी चाहै छलियै, बस अहाँके हक के इंतजार छलै। अहाँ कहि देलियै ने, आब हम ओ बात मिला लेबै। होतै, अहाँ बात विचार करू। चाय पीबै? चाय गर्मी छै, लाउ बना दियौ कनि। बना दै छी। मानि गेलै, मानतै नहि से घुमार घुमेलियै ने जे फट दबर जालमे चलि गेलै। आब खेत बेचबै आ सीधा कुदकी के अनबै। कुदकी सिर्फ हमर छियै, हमर।